हमहूँ सोचि रहल छी कि इलेक्शन में ठाढ़ भऽ जाइ आब। गाँव के बियाह में नाश्ता के पैकेट तऽ दैते नहि छौ तोरा कियो, आ वोट देतौ गामक लोक सब। किया नहि देतै लोक सब? हम सभक घरे घरे जाकऽ वोट मंगबै, जाति पाति के नाम पर वोट मंगबै, घरे घरे जाकऽ वोट मंगबै तऽ किया नहि देतै लोक सब? वोट मंगबाक छै, भीख नहि जे घरे घरे जाकऽ मांगि लेबही तू कटोरी लऽ कऽ। जो बीड़ी लेने आ हमरा लए। नहि, हम नहि जायब दोकान वाला, उधारी नहि दैत रहैया दोकान वाला जे छै से बिना पाई के। आब बता, दोकान वाला तोरा बीड़ी नहि दऽ रहल छौ बिना पाई के, तऽ लोक सब वोट दऽ देतौ बिना पाई के? ई दिल्ली नहि बिहार छै, बिहार। एतऽ पाई से सरकार बनै छै, पाई से। सलाम सर। सलाम सलाम। माननीय मुख्यमंत्री श्री लुट्टिस कुमार जी के किछु के जरूरत छनि की? अहाँ तऽ ओतहि से आबि रहल छी ने डायरेक्ट? हाँ सर, 1 किलो करू तेल लऽ कऽ पटना बजेलथि है अहाँके। करू तेल लऽ कऽ से किया? एक्चुअली मुख्यमंत्री श्री लुट्टिस बाबू के पलटैत पलटैत घेंट में मोच आबि गेलनि हैं, तऽ वएह दुआरे तेल मंगेलखिन हैं। अच्छा रे करिया रे, जोता 1 लीटर तेल लऽ लिहा, जो जल्दी जो। अरे यार, एक बेर कहलहुँ सुनलियै नहि अहाँ? उधारी नहि दैत रहल छै ओ दोकान वाला, पहिने से बहुत उधार भऽ गेल छै बिहार सरकार के नाम पर। Oh no! बात तऽ सही छै, बिना पाई के कतऽ से तेल आनतै? अच्छा अहाँ सब टेंशन नहि लै जाइ जाउ, सरकार के जे छै से सरकार जे छै से कदम उठा रहल छै बेरोजगारी के लेल। अच्छा सरकार जे एतेक कदम उठबै छै तऽ राखै कतऽ छै यौ? मिडिल क्लास लोक सबके छाती पर राखै छै, और कतऽ रखतै? यार बहुत बेरोजगारी भऽ गेलैया, बहुत बेरोजगारी भऽ गेलैया देश में, वएह दुआरे हम इलेक्शन लड़ऽ चाहै छी, बेरोजगारी हटबै लेल। कहाँ छै बेरोजगारी? अच्छा बेरोजगारी नहि छै देश में? आब तू घर में सुतल रहबिही तऽ तोरा सरकार आबि कऽ नौकरी दऽ देतौ रा। बेरोजगारी ओकरे लेल छै जे काज नहि करऽ चाहै छै, झूठे फूस के नौटंकी करै छै सार सब। बिल्कुल सही बात। आबरा कडाबरा मसावरा है बावरा। यार बड्ड गर्मी छै, पानिओ नहि भऽ रहल छै 2-4-5 दिन से, बहुत दिन से पानिओ नहि भेलैया। रौद, मतलब बादल के मेघ के जे छै से बेरोजगारी से कोन लेना देना भाई? मेघ जे छै से छै नहि, एखन पानि के मौसम नहि एलैया जे छै से, ताहि दुआरे पानि नहि भऽ रहल छै भाई। हमरा तऽ लागि रहल अछि जे सरकार जे छै से बादल सबके बेच देलकै अंबानी अडानी के हाथसँ, वएह दुआरे नहि पानि भऽ रहल छै यार। देखियौ तऽ कते दिन से नहि पानि भऽ रहल छै। खबरदार जे दोबारा अंबानी अडानी के नाम लेले तऽ। रौ बॉय। एक्चुअली हिनकर ससुर के नाम सेहो अनिल अंबानी छनि। रौ बॉय, तहन तऽ काफी अमीर हेथिन यार। हे घंटा अमीर, बजरंग बली के मंदिर के कोन पर बैस के साँझ भोर भीख मांगे छथिन यार। हाँ तऽ बेचारा विकलांग छथिन, बेटा सब सेहो ने काज दै छनि तऽ की करथिन? अहीं कहू ना, अहीं कहियौ ना भाई, की करथिन अहीं कहियौ। रौ बॉय। लेकिन सुनै छियै जे ओरिजिनल अंबानी लग खूब पाई ताई छै जे छै से। एखने ओकरे बेटा मोटू अंबानी के बियाह भेल छलै तऽ कहाँ दिन 700-800 करोड़ पाई खर्चा केने रहे। हाँ हमहूँ सुनने रहिए, कहाँ दिन रूस से रशियन सब मंगेने रहे। हाँ तऽ रूस से नहीं मंगेते तऽ बिहार से मंगेते रशियन सब। सुनलिया क्रिकेटर सबके इंग्लैंड से सेहो बजेने रहे। अरे बाबा, ई पाकिस्तानी क्रिकेटर नहीं है बाबर आजम, ओकरो 10 करोड़ रुपया दऽ कऽ बजेने रहथिन अंबानी जी अपन मोटू बेटा के बियाह में। मुदा बाबर आजम ई कह कऽ मना कऽ देलकै कि एते पाई तऽ होइते नहीं छै। आबरा कडाबरा मसावरा। पाकिस्तान तऽ ओहिना दलिद्र छै यार, ओकरा सबके की पता 10 करोड़ रुपया में कएटा जीरो होइ छै, कटोरी लऽ कऽ ओहिना भीख मांगे छै। हम तऽ सुनलियै भितरिया बात छै, हम तऽ सुनलियै जे मिथिला से सेहो बहुत लोक सबके बजेने रहथिन अंबानी जी अपन मोटू बेटा अंबानी के बियाह में। बजेने रहथिन मुदा बाद में भगा देलखिन। से किया? अरे ओतऽ बिल गेट्स सँ चंदा मांगऽ लगले विद्यापति समारोह के लेल मैथिली वाला लोक सब। तहन तऽ ठीक केलक सार सबके भगा भगा, हर जगह बभन पेची ठीक नहि होइ छै, ठीक केलक भगा देलक सार सबके। लेकिन ई सब मानलकै कहाँ, जाइत जाइत शकीरा के हाथ से 2000 के रसीद काटे लेलकै ने, कटवाइए लेलकै। ए तहन तऽ भीतर या बात तऽ अहाँके पते नहि अछि। की? अनिल अंबानी के घर वाली के अकेले में ई सब मिथिला रत्न सम्मान सेहो देबऽ चाहै छलखिन हेँ। अकेले में राव बॉय। तऽ वएह जे छै से अनिल अंबानी के पता चलि गेलनि, तहने सँ जेल में सब बंद छै। तिहाड़ जेल में जे छै से जते सब ई मैथिल लोक सब छलै सब। आ मोन शांत भऽ गेल हेतै सार सबके। कहाँ शांत भेलै, कहाँ भेलै शांत? जेल में देखलियै काल्हि मिथिला पद्म विभूषण सम्मान बांटैत रहै जेलर सबके यार। जेलो में नहि माने जाय गेलै राव। जे सब मैथिली भाषा के लेल सच में मेहनत कऽ रहल छै तकरा सबके अवार्डे नहि भेट रहल छै, आ छपरी के सबके जे छै से मिथिला सम्मान दऽ रहल छै। कहू। ओ 100 रुपया में अवार्ड के दुकान में भेट जाइ छै आ नाम छपाई 10 रुपया लागै छै। ओहि अवार्ड सबके कोनो वैल्यू नहि छै। हाँ, तऽ वएह दुआरे हम मधुबनी से खरीद के अवार्ड सब घर में सजा लेने छियै। अच्छा, तोरा घर में जे मिथिला सम्मान वाला अवार्ड सब छौ ओ सब तोरे भेटल, ओ सब तोरा भेटल नहि छौ? अरे नहीं भाई, ओ सब तऽ दोकान से खरीद के सजा लेने छियै। राव पाय। होली मिलन समारोह दिन सेहो 5-7 टा पुरस्कार आ अवार्ड खरीद लेने रहियै आ रंग अबीर लगा कऽ अपने से माला पहिर कऽ घर पहुँच गेलियै आ घरक लोक सबके कहलियै कि होली मिलन समारोह में मिथिला सेना द्वारा हमरा अवार्ड देल गेल अछि। घरक लोक सब खुश। राव बाय। वएह खुशी से देखै छियै हमरा दलान पर वएह दिन 2 गो घटा कैल रहे भाई। हालांकि चाय नाश्ता केला के बाद दुनू वापस चलि गेल, मुदा घटक तऽ आयल ने यौ, इलाका में हमर नाम तऽ भेल ने। यार तू तऽ नीक दिमाग लगेने छा भाई। जहन समाज हक नहि दै छै ना तऽ समाज से हक छीन के लेबऽ पड़ै छै। ओहो में मैथिली समाज तऽ और ज्यादा निर्दय छै यार, सब एक दोसर से खाली जड़ैत रहै छै बस। खैर हम जा रहल छी शॉपिंग करऽ द यंग इंडियंस डॉट कॉम पर, अहूँ सब चलू हमरा संगे शॉपिंग करऽ। आब आबि गेल मिथिला के अपन shopping app the young Indians dot com, जतऽ 150 प्लस कैटेगरी और 15,000 प्लस सामान उपलब्ध अछि। तऽ अहाँ सब जल्दी से शॉपिंग करू। आब मिथिला के लोक सब शॉपिंग करता जमि कऽ। अहाँ सब जाउ और जल्दी से शॉपिंग करू। हमर देखै छियै ई जूता, ई घड़ी, ई शर्ट, ई पेंट सब इएह जे छै से वेबसाइट पर से हम जे छै से शॉपिंग कऽ कऽ मंगबेलहुँ हेँ। तऽ फटाक से जाउ और फटाक से डिस्क्रिप्शन में देल गेल लिंक पर क्लिक कऽ कऽ अहूँ सब शॉपिंग करियौ। और हाँ सुनू ने, कारी 12 जे छै से कूपन कोड यूज करबै तऽ अहाँके जे छै से 10% डिस्काउंट सेहो भेट जायत। तऽ कूपन कोड बहुत रंग के सामान छै यौ, एहि पर बहुत सामान सब छै। अहाँ सब जल्दी जाउ और शॉपिंग करू द यंग इंडियंस डॉट कॉम पर।